टाइम भए गेलै एहिठिना ताबे हम पूजा पाठ सब कए लेलियै दर्शन कए लेलियै आइ तऽ हमरा मारि देतै या लेट भए गेलै कहने रहियै एहिठिना आबै लए ताकै छै बाप रे बाप बड़ी बढ़िया ई गोरारी छै हैया हँ इएह छियै इएह छै आबऽ दे तऽ हम एकरामे देखा दै छी बड़ी बढ़िया गुरार छै राम राम की करते नहीं करते सब चलि एलियै कथी करै छलियै से कहू तऽ अथी ना दुआरि पर मूस मरि गेल रहै तऽ ओकरे फेकै लए टाइम लागि गेलै मूसके नहियो फेकतियै तब ओ ओहिठिनासँ नंगरी पकड़ि कऽ घुरा कऽ फेक दैतियै चलि जैतियै ओहि आ नंगरी साँपे जकाँ लगै छै डर लगै छलै कि नहि कखनी आधा घंटा से हम इंतजार अथी करची लए कऽ पकड़ि कऽ फेकलियै तऽ ओकर भोटिए निकलि गेलै चलू ओतऽ जाइ छी गप करै यौ ने कथी कहू ने यौ ने एतऽ कहै छी भागल जाइ छै एतऽ ओतऽ लगमे यौ ने चलू ने और मे गाछ बाँस मे चलू ने बैठ कऽ गप गप हँ बाँस मे बूढ़ेटा लोग हगने रहै गाछ तर मे चलू ने बैठबै आ से कहू ने तऽ भाड़ा ताड़ा लए कऽ हम तैयारी आयल छी यौ ने तऽ कहै छी कतऽ आब नहि रहबै कथी आब नहि छै रहै कतऽ नहि रहै वला छै बैठू ने कहै छी एहिठाम बैठू की कहै छी नहि कहबै बैठू ने कहै छियै यहाँ एकटा गप कहू तऽ कथी यहाँ हमरासँ प्रेम करै छी कि नहि करै छी प्रेम तऽ करै छियै सच्चाइ बात कहू देखियौ दिलसँ कहू एकदम ओ ओना नहि ठोरसँ उपरो कते करै छी हे भगवान अरे यार यहाँके यादमे यहाँके बात व्यवस्था लए कऽ हम दिने दिने सुखल जा रहल छी टेंशन बढ़ि रहल छै से बात अहाँ अखनी बुझै छी से कहू तऽ हम अहाँके प्रेम नहि करै छी तऽ कथी करै छी अहाँ संग जब प्रेम करै खेलवाड़ छियै, करै छी देखियौ एहन पैसा लोक लए बात सब कऽ पूछैत आयल रहै छी छै पैसा लए कऽ आयल छी चलू जेबै अपनो आरके दिल्ली एहिठिना नहि रहबै समाज नहि मानत हमर यहाँके साथ बुझलियै खास कए कऽ हमर बाप माय यहाँके बाप माय कतऽ? कहियो नहि दिल्ली दिल्ली चलि जेबै ओने ओने एगो दूगो धिया पुता हेतै तब एगो तब जे भी अहाँके बात रहै पहिले कहऽ पड़ै छै ने फोनमे तऽ कपड़ा आर लए के एती नहि गे गोर के हे गे पतर के देखे में लगे चिलम एहने करना जेबै भदौस जकाँ यहाँके सब कपड़ा सब कपड़ा कीन देब हम किसको न करना बैसू कोई देख लेतै तऽ मुश्किल भए हम ओहिके ता जाइ छी यहाँ आइके तारो तुरंत सेट करू आ कोइ चलि एतै जल्दी जेतै निकलै नहि तऽ हम सोचै छियै सोची चढ़बा न तऽ पहिले नहि कहते अरे की लेलियै डिसीजन से कहू ने की लेलियै अहाँ अखनी कहै छियै आँय कुछो नहि अहाँके ओरियाबऽ पड़तै सब हे जते रहबै तते व्यवस्था भए जेतै अखनी फेर ससरि ससरि नहि आबू ओते रहू सुनू ने कहै छी कथी ले ई गाछके काटि ने दियौ बीचमे देखी तऽ दीवार केना छै ई ई बीचमे सब खड़ा? ई दीवार दीवार तू केने छी कि नहि सुनू ने कहै छी देखी तऽ बानर जकाँ छै। चश्मा पहिर। चलू ने हाँ, कपड़ा तो कपड़ा लत्ता मेरे सब माँ के 12,000 के लहंगा किनने छै केना घर में छोड़ि देबै लोग नहि 14,000 के कीन देबै कमा के कमा नहि छै खेनाइ छै हे चना तऽ लागै छै फूल चोभी छियै ए बा हँ फूल चोभिए छी सएह देखी एकर बाप कते डिटो दैत रहै छै जे हमर बेटी एहन छै ओहन छै तकर काम देख छौड़ा छौड़ा के छै गो बा ए हे छौड़ा के साथ बात कर रहल छै ने तब एते अचानक जगह आबि के गाछी तना बात कर रहल छै अच्छा अच्छा बजऽ बखत में कुम्हर रोपऽ लगै छै कतऽ सुनू ने मान नहि नहि सुनबै जो अच्छा र र र बुढ़वा जहिना डिटो दै छै ने तहिना देखा देलियै हम तऽ देख लेलियै एखनी लीला र दर्शन काका लए जाय देब हमरा ई दुनू टा के पकड़ि लेलियै आइ हम कोन बात हँ आ हे हमरा कतौ जा दिल्ली आरमे जाके बेच दे नहि ने देबै केहन बात करै छियै अहाँके हम बेच देबै ई कोई बेच देबी तऽ मरि जेबो देखी फेर हे भगवान उठ बाप रे बाप ई तऽ जुलुमके बात करि देने छै आ दसना बुढ़वा केहन हमरा डिटो देखै छै आ देखी केहन खेला कर चलि देलियै हम बुढ़वा लखनी हम जाकऽ कहबै तब कहबै ने तब बुढ़बो ने बुझतै आ बुढ़बाके ई बात सब जब कहबै ने तब ओकरा लाज हेतै केना रामचन्द्र भैया रुक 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 कतऽ जाइ छी एगो जाइ छलियै महन्थके दल दै लए रहौ पूजा करै रहौ भगवानके तकरे दल दै लए ए ओहि कतऽ जाइ छै एगो एकटा बात बुझली कथी भेलो अनहेर भए गेलै ककर घर ढहि गेलै रे काल्हि तऽ मुलकक गाममे आगि लगल रहै धो तोरी आगि लगलै की भेलै आइगो सब बड़का जुलुम भए गेलै हेलो की से दसना के बेटी छै ने दसना दसना दादा के बेटी नहि छै फुलचोबी। बुढ़वा के रे? फुलचोबिया। हँ, फुलचोबी। आ कह दसना बुढ़वा केहन जीटो दैत रहै जे हमर घर परिवार एहन शिक्षक के छै। नहि तऽ छेबो करल छलै। तकर बेटी अखनी हम अपना आँखि से देखलियै की भेल, भैया। भागि गेलै? ओ बा गोपा दुनू टा एकटा छौड़ा राम खेला नाम आ दुनू टा बैठ के तेहन तेहन बात गप करि रहल कते छै। बुढ़वा बाप रे दैत रहै छै। हम जे देखलियै से बाप रे, हमर बेटी। वएह दुआरे जाइ छियै हम बुढ़वा लग। हे काका, एहन काम नहि कर। आब जे जखनी कभी बुढ़वा की केहन खानदान बनल छी। ककरा? बुढ़वा कभी पगड़ी खसा ले या मोछ कटा ले। ओकरा कभी बुढ़वा कभी नेतागिरी करै छी अखनी। आब बेटी कोन नेतागिरी करै छौ तोहर? कहिए बुढ़वा के तऽ कुर्ती सुरवाल सिया देबै। नहि नहि, हमर बेटी ओ जीन्स बागो भेस्ट बासी पिन्हतै भैया तऽ- हम जे देखलियै ने जीन्स भेस्ट हमरा तऽ पिन्है। कहै छौ देखिए के हमरा तऽ कहै छौ तऽ जुलुम भए गेलै। हम कि सएह है, ककरो लए नहि बजियै। हम देखै छी बजै छै ककरो लए जो डायरेक्टे बुढ़बे के हम ओतऽ चलि देने छै। हँ, हम जे छै देख लही ने, खेला लगा दै छियै हम। हाँ? खेला लगा दै छियै और हम, तू चोर देख लिहे। भैया लग बुढ़वा हाँ। बड़ टेलीविजन देखबैत रहै छै, चौक पर जाइत रहै छै। बियाह आता तऽ हुए नहि देबै हम, हुए नहि देबै। लगा भैया बुढ़वा के जब बात सुनैत रहै छै, हमरा तऽ मिर्गी चढ़ि जाइ। हम चलि देलियै बुढ़वा ले आब। बाप रे बाप, दर्शन भऽ गेल। करिया गदही न ऊपर के दैया धिया पुता भी देखि ना के छोड़े देखी। दर्शन दादा का एक भोर से करै छियै, मन हारि गेल। एगो दर्शन दादा। हाँ। दादी गे। हँ, की भेलो? गिट्टी सरियाबै छी? हँ। नहि देखै छी ने, बैठल छियै। की भेलौ? भेलै कहाँ कहै छौ, 10 गाम में बड़ तोर नाम लोग आबू चा। रो दसे गाम में कि जतो ततो सुनबिही दसना ई तऽ जिंदाबाद आ तू सौंसे दसना नेपाल इंडिया। दादा अरे काल फुर्सत छौ। दादा सुनी ने फुर्सत के बात। हाँ। फुर्सत तऽ सब नाचे। 100 रुपया ने मरल हेतौ तोरा एखनी। ई कोनो बात भेलै? कथी लए कह मरतै? कह ने की आँय, छियै? मरतै कथी लए? एगो मरि जेतौ नीक हेतै गे। मर जेबै ई संपत्ति तोहर बाप लेतौ रे। बुझली की भेलौ? की भेलै? कुछो न भेलै। तोर पगड़ी आब कतऽ गेलौ? पगड़ी नहि छौ आब। कपार पर छै, कतऽ जेतै? उतरि गेलौ पगड़ी। केना से केना केना? बजै छै ई की केना भेलौ? आबि कऽ, आँय? फुल चोरी दया के कहैत रही, कते बारे दैत रही चौक पर जे हमरा खानदान में बड़ा एकदम स्टैंडर्ड छियै हम, एहन धनी एहन मरल कहाबै छी। देखी तऽ कहै तऽ दसना के लेल दसो दू हारि छै तऽ तोरा कम बुझै छी? तोरा समतल 20-25 टा नौकर खटै छै रे। खटै छै, हमहूँ देखै छियै, ताहि दुआरे तऽ हम ताहि हँ। दुआरे तऽ एलियै तोरा लग। एलै की? अब सियाँ छै दरबर दे देत। तऽ बाजार मे होइ छै मुँह मे लकवा मारने छौ। फूल चोभी दैया। हँ। चौरी में छौड़ा संगे पूरा एकदम से अन्ना के दिल में दिल अन्ना के अन्ना के ऊ प्रेम से बात कर रहल की छै। रहै छी तू ओकरा? ककरा? हे, वएह कोइ छौड़ी के। हेतै। कहियो इहो अपन न फूल करै छै। चोभी दैया गो। तू तऽ बाजार मे पढ़ै छी। ए कतऽ बाजार में पड़ै छै? चल सामने में देखा दै छियौ तोरा। कतऽ कतऽ रे? यहाँ ने तोरा नजर के सामने में आब ने तू बुझबी कतऽ गेलै दोसर पगड़ी। कोइ हेतै रे। गे तऽ दोसर ए, कोइ- चुप तो है, दोसर कोइ होइ छै। इहो बुझै छै ने। फटाफट मुँह लगल जब जवाब। हम- आइ काल्हि के युग तू देखबे नहि कर छी, कहै छी मकान बना आ बेटी के पढ़ै लए धन छी। हाँ। कतऽ की भेलै बड़? कतऽ की भेलै? चल हाँ। तोरा सामने में अखन देखा देबौ। ले, उठ। ओहिठ नहि हेतै। हम कहलियै कि तू खाली देखलियै चोरा के, कहलियै जे दादा ला। चल तऽ देखा देखा। पहिले दादा के पकड़ कहलियै कहाँ के रास्ता में चुप लोग सुनै छै चारू भाग। कहाँ कोई नहि भेटलै रास्ता में हमरा। रामचंद्र भेट भैया भेटलै, बोलिए ओकरे टा कन ककरो नहि कहने छियै। अरे उ तऽ सारू दुनिया छीट देतै, ओकरा तोरा के कहै? भैया, रामचंद्र ककरा ककरो कहलियै? नहि कहली गो हैया या भेटल छलै ने। उ आबैत रहे दू चारि गोड़ा रहे गाम में, अपने गाम के, ओकरे कहलियै नाना बात और कहाँ कहलियै। हाजिर गाम में नहि ने कहलियै। 10-12 गोड़ा के मात्र आ चौक पर बैठ देलियै चाय दुकान पर। बहुत ना 10 गोरा भेलै तऽ कहाँ कहलकै आब ककरो? कहाँ तोर कहली? कटि गेलो दादा। बीसे घर हँ, एना हेतै। चल अखन तैयो ठीके छै, कोन ठा छै? पकड़े तऽ आदमी हमरा संगे संगे। चल तऽ। देखी ने आदमी। नहि जे हेतै तऽ तोरे सब से तऽ तोरा नजर ओही चल दुआरे। जल्दी कर। बड़ तू चौक पर कहि देले मरल कहाबै छै, बड़ पैसा वाला कहाबै छै। चल। बाप, डका पड़ि गेल। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।